जय मिथिला। हम राधा मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज। बता दिए एखन नेपाल में छी। नेपाल के ई झुलनिया पुल कहल जाइ छै और झुलनिया पुल पर छी तो ई नरवा बॉर्डर के आसपास में पड़े और ई पुल के लंबाई बता दी लगभग 1600 मीटर या नेपाल के सबसे नमहर पुल ई मानल जाइ छै झुलनिया पुल। ई पूरा पुल तार पर खड़ा चढ़ते जाइ छी, भारी वाहन एहि पर नहि आबि सकैए, दू चक्का तऽ दुइये टा आबि सकैए, विभिन्न तरहके नियम छै। लेकिन एतऽ किछो कमियो महसूस भऽ रहलै तेना कि एहिपर प्रशासन हेतै चाही। एहि बहुत आदमी एहनो आबै छै तऽ आबि कऽ ई पुलके हिलबै छथिन। बता दी हमरा चारू साइड ओ पहाड़के नजारा सेहो नजरि पड़ैत हैत। आओर ई कमलाजी नदी पर ई पुलिया बनल झुलनिया पुल से लगभग एतऽ उद्घाटन करै लए नेपालके प्रधानमंत्री जी सेहो आयल छलथि, उद्घाटन केला ई पुलके। आओर ई पुलके लम्बाइ लगभग 1600 मीटर यऽ। आओर विशेष के दर्शक छी ते ई पुल पर आबऽ चाहै छी तऽ सबके रास्ता छै। नेपाल आबै छी तऽ अवश्य झुलनिया पुल पर। आओर ई पुल तेना हम अहाँ भारतमे जाइ छियै तऽ उत्तराखण्डमे ऋषिकेशमे तेना राम झूला, लक्ष्मण झूला आओर सीता झूला देखै छियै, ओनाहिते ही नेपालमे एकटा झुलनिया पुल छै। एकर नाम एखन पूर्णतः नहि देल गेलै कि कोन पुल छै, लेकिन एकरा झुलनिया पुल नामसँ ई प्रसिद्ध यऽ। आओर ज्यादा दिन नहि भेलैए आओर विभिन्न सोशल मीडियापर ई पुलपर वीडियो सब देखै छलियै हमहूँ आओर अहूँ सब देखैत हेबै। ओहि दुआरे मोन भेल कि हमर दर्शक छथि हुनका आबिकऽ देखबी तऽ झुलनिया पुलके बारेमे बतबी डिटेल। आओर ई पुलपर पूरा चलबै ऊपर तार से पुल बनल छै चारू साइड। और सबसे बड़का बात छै पर सेफ्टी ले प्रशासन द्वारा सीसीटीवी कैमरा सेहो लागल छै। से आदमी कोनो गलत काम या किछो गलत गलती करै छै प्रशासन द्वारा हुनका हिरासत में लेल जेतै। लेकिन विशेष बात करियै पुल पर एतोटा प्रशासन नेपाल सरकार द्वारा रहैके चाही ते आदमी से सुरक्षा लै और दृष्टि लै बढ़िया रहितै। मतलब विभिन्न आदमी गाड़ी लऽ कऽ आबै छथिन और एहिमे लिमिट एकटा रहैके चाही कि भरि दिनमे एतबी आदमी या एक बेरमे एतबी आदमी चलि सकै तेना देहरादूनमे छै। लेकिन एहिमे लिमिट नहि छै, ततेक आदमीके इच्छा होइ छनि सभ आबै छथिन चढ़ै छथिन। आओर विभिन्न सबसँ विशेष बात छै कि आदमी सब द्वारा एतऽ गाड़ी मोटरसाइकिलके सेहो आवागमन ज्यादा छै। आओर ते आदमी आर पार एहि पार से आदमी एहि पार जाइ छथिन, हुनका द्वारा मोटरसाइकिलसँ चलि जाइ छै। आओर विशेष बता दी पुलके लम्बाइ लगभग 1600 मीटर यऽ, तकरा लगभग अहाँ अन्दाज अपन 1.5 किलोमीटर सेहो सहि सकै छी। आओर वीडियो बना शेयर करब, पेजके फॉलो करब और नेपाल आबी तऽ एक बार पुल पर अवश्य आबी। धन्यवाद।